नमस्कार दर्शक दिन, हम पूजा जनकपुर वाली उपस्थित भ चुकल छी अपने सबके समक्ष आरटी नेपाल जनकपुर चैनल पर। और जो अहाँ सबके आरटी नेपाल चैनल के वीडियो मन पड़े त प्लीज दर्शक दिन चैनल के सब्सक्राइब कर लिअ, कियाकि जनकपुर वाली के नीक नीक वीडियो देखबाक जे। और दोसर बात, कमेंट करू, लाइक करू, सब्सक्राइब करू। कमेंट तो नहीं है वीर सब, कियाकि अहाँ के कमेंट हमर मूवमेंट। बाय। बाप रे बाप, आ मन शांत बुझाइए, भूख से तो हालत खराब भ जाइए। औते बुढ़वा कतौ से तऽ कहते अपने पहिने खा ले लग धऽ दै छी। बाप रे बाप, मछली के छलियै 4 गो कुटिया, अखने 4टा कुटिया में से एकेटा कुटिया नसीब भेलियै। मन तऽ करियै कथी करबा नहीं करू, लेकिन खा लेलियै, पेट भरि गेली ने। आब दुनिया खाओ कि ना खाओ हमरा मतलब नहीं। आ एगो जे मचोरवा गेलियै चौक दिशा, उ तऽ जहाँ जतै तहाँ अपन बाप के तारीफ दारी करे ततै, ई न सोचतै लोक सब। तब कहै छलियै उ भुटकुनवा, ओहो कहै छलियै भौजी ये कते लटि गेलियै, मुदा हमर चाहबा जे है ओकरा तऽ देखाई में ओकरा तऽ आँखि ने पट्टर मारि देने है, मारा छाड़ि देने है। उ तऽ देखबे न करी हमर देह कते लटि गेलै से एको बेर न समझतै। आ खाली ओहि बुढ़वा के चलते खाली हमरा अथी के ठोट पर चढ़ल, बाउ के खाय ला दही, बाउ के नहा दही, बाउ के ई बुझाइ हेतै ना हमरा नौकरनी बना के लायल। मुदा हम बुझाइ ओकरा सबके नौकरनी बनबै, एकटा अन्न के चाउर मुँह में नहीं जाय देबै बुढ़वा के। हम खैना जे छलैया पेट मुँहा पकड़ने छलैया सबके। मछली के कुटिया हमर ससुरा नैहरा से छलैया आयल 4 किलो माछ, 4 किलो माछ में एकटा पीस न देलक। कनिया देखी बा नाम लिया शैतान हाजी कनिया कनिया। कनिया देखो त टाइम कतेक भेलै, एते बेर अलै आ एखन चकला न जलखै खैलियै न कलौ खैलियै। कनिया कनिया बुझाइए तो हमरा भूखे मारि देबा। भनसा भेबे ने कैलिया त कत से एकरा खाइला दूरा पर से भरवाना ई के भीतर अंगना में आबू। लोग काय सबके बाजे? सुनू ये खाइला नहीं दिया जनकपुर वाली को। नहीं, नहीं, हम पूछे छियो कै बजे साँझे में भनसा होते, भोर के भनसा आय एना जे करै नहीं छा। भेलैया भनसा, चाउरे नहीं है त भात केना करिए? चाउरे न है? हाँ नहीं है। अच्छा ठीक है, रहा न है तो हम जाइ छी भूखले सुति रह, भगवाने पर आस लगा कऽ करबै। भूखले कथी? सुतो आ सुखले सुतो, हम थोड़ी ना कहै छी हिनका ओने सुत रहला। आ उ कथी छा थारी में देखो त, भगवान तोरो नहीं भला करतो, अपने खा के थारी वही साइड धैले छा, कथी वही अथी में घुसियाल है आ हमरा लागी खाना न है। त उ थारी राइते के बसिया थारी है। हाँ। मैं जरा बिसरा गेल छलियै ये। हाँ। त हिनका मने कथी हम खा लेने छी एक थरिया। घर में हम डोल डाल गेलियै त कथू रहबे न कलैया, आइ अखनी कहाँ दुन थारी है। जनिया तो ए उगलहबा तू ही जनिया हो, हम तऽ नहीं कथू कहबै, आब जाना तू ही। क्या कथी के आदमी ही इतना टा कहीं जे चाउर जे रहते असोरा पर छिड़ियाल त केना कही मोरी मुरी मोचरा बुढ़वा बुझ जाय है कि चाउर छिटाइल है। आँखि में कोनो चीज कहबै बिलाई घर में ढुकल जाय है, कनी देखैत रहू घर के त आँखि में त पट्टर मार दे बुढ़वा के, मोतियाबिन पकड़ ले है। कहते रे बौआ आँखि के चश्मा कनी बना के लाइब दे कनिया अस्पताल से। आ एखन त थरिया छी नुका देने साइड में खा के, आ केना देख लेलकै ये हम त से सोचै छी। कनी जाइ छै भात निकालि कऽ आ कमतरीमे धऽ कऽ सिक्का तर पर धऽ देबै, आ बेरियामे ने माछके कुटिया हेबे करी बसिया वाला, उहे जरे खा लेबै। आ एहि बुढ़बाके एहि बुढ़बाके तऽ माछ की माछके एगो नंगरी न देबै, नंगरी तऽ दूरके बाद एगो काँटो न देबै एकरा, दै छियै कहाँ काँटो। 3-4 दिन सकै छलै कनी माछ आनि दू ने, माछ आनि दू ने, नहि बाप रे बाप, माछ नहीं खाए है, माछ खाए त हमारे काना बीमारी पैदा ल ले है ना। मुर्गा के मांस खते आ कहलिए खसियो मांस लाबेला त कहीं मांस मछली खाई के ना उ कोन वायरस लगे हेतै से। लेकिन हमरा से थोड़ी ना मतलब है। कह लेलिए, धऽ लेलिए आ खा लेलिए, पानि हेरा लेलिए। सुतल है बुढ़वा, बुझाइए ओने रहते सुतल। आ मर्दबा अतै आ कथी के खाइ ला नहीं दे तऽ कभी दे देली खाइ ला। खा के सुतल है बाबरे, आराम करे है, ओकरा हम खाइ ला दिया छी। कनिया, कभी ना देबै खाइ ला। कनिया। बड़ हमरा ई सब पेरलक। जहिया से बियाह के कैलियै तहिया से खाना बना, बर्तन मज, कपड़ा धो, धान कूट, दुनिया कर सारा के सारा काम। कनिया, कनिया, भगवान। हे भगवान, नहीं मरते काला नहीं मर पैरा छोड़ तो। नहीं है चोता, एक गिलास हमरा पाइनो दादा ना। हमरा गोर में झुनझुनी भरि गेल, कनी देर रुको के दऽ दै छियै पानि। भूख से मन जाओ भैया, आ तोरा बुझाइ छौ। आ राति में जे खैने रही 4 गो पीस मछली के, से पेट में नहीं गललै या नहीं पचलै या। बाप रे बा, लोग के बूढ़ होए है त खोराक कम भ जाए है, आ ये करे कर त दिन प्रतिदिन बढ़ले जाए है। बाल गो बाल। माछ देला। कथी करू न करू, हमरा त नाक पदम क के धऽ देलक। 4 गो कुटिया। हाँ। बलू पड़ोसिया घर में भेलैया त मांग के ले लिया, आ झूठो के बहाना करे छ, राति माछ देली। मुँह में दाँत है ने पेट में आँख है, कते क खियाई है से नहीं। पाइनो पाइनो देबा। आ गोर रे झुनझुनी बढ़ गेल हमरा, कनी काल रुको। माथा में चक्कर दे छो कनिया, बात बुझाना तोरा कथू देखाबो न 14 करे। कोस 82 जाए जनकपुर वाली के बुराई करत त माथा में चक्कर नहीं आवे, अरे अभी चक्कर आवे है। बहाने करे तेरा। हे भगवान। गे माय, गे माय, गे बुढ़वा कथी भऽ गेलै? कहीं मरि तर नहि गेलै? साँस तऽ चलै है, बुझाइ बेहोश भऽ गेलै कमजोरीसँ। खाऊ ला तनी देरिये यऽ, कहीं मरि तर गेलै तऽ बद लागि जेतै। जनकपुर वाले। मैं दवा छी लेली, हाली हाली छिपा धऽ दै छी। ए जनकपुर वाले। कभी खैने छलियै, खा के ओहि सुति रहलै। जनकपुर वाले। हाँ, ये यहाँ छियै अंगना में। अंगना में छियै? हाँ। देख लिया भैया, जा बाबू हे सुतल है। हाँ ये बैठू ना। बाव के ना रात वाला बसिया माछ नहीं रहे, 2-3 गो कुटिया रह गेल। हाँ। सभे दऽ देलियै बाव के, खा के आ सुति रहलियै मस्त नींद में। बड़ निमन। हाँ। राइतो में खलकै ना? रात में ये बात छोड़ दे, हम अपन बकरा खिया देलियै ये। आ ओतबे नहीं, अहाँ ला छलियै रखने कुटिया, उ अथी वाला बिचला पीस छल, उहो बावे के खिया देलियै। कोई बात नहीं, बाऊ हमर खा लेलकै ना, समझो हमें खा लेलिए। के है ओकरा हमें आरो कोई नहीं उहे तऽ। लिअ, घिउ आनि देने छियै, चौक पर कहने रहियै ना। घी बावे के पिया देबै। हाँ। हाँ, बाऊ के हम बावे के लागी ले ली है, अहाँ के तऽ देहात लगले है। भोरे साँझ रोटी में घैस के खिया खिया दे। देबै। ले टूट गेल कनिका बुढ़वा। मालूम नहीं चलि गेलै कि बाबू भूखे बेहोश भऽ तऽ मारिते मारिते खरियान बना देलकै हमरा। हे ये देखियौ ना, बाबू एते अलसा गेलै या जाहिए सुति रहलै है। कोई बात नहीं, बूढ़ पुराने सुता दी होइया। हाँ। हाँ, वो अभी है। आरो कोनो काम उम है? नहीं, हम ई धऽ अबै छी चक्का पर। धऽ आउ। नहि तऽ बिलाइ खा जेतै घिउ। धऽ दे। आ ई छिपा छिपा देखियो, खा के अइये धरते। ना, बाउ खेलकै या। तऽ सफा उफा कऽ दियौ। होते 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 कऽ दै छियै, जाइ आ छी। सुनू ना। बाउ के नहि उठबी अभी की? बाबू के कनी काम पड़ि गेलै हे, उ जे जमीन अपन निकलल है ना। हाँ। उ जमीन में बाप के कनिका सही छाप लगाबऽ के है बाबू के। मागे माय, बुढ़वा जे कहीं मरि गेलै ई तऽ जमीन हमरा नाम पर नहीं होते। कते भेल? हे, हम अबै छी धैने बाप के, कनी उ अथी होश में एतै ना तऽ हम अपने जा। कथी कहलियै? नहीं, कहलिए सुति के उठती नहीं तऽ बाप के हम अपना से ना गरम गरम दूध में घी धऽ के पिया देबै। तऽ कते देर भेलै सुतला? अभी तुरंते सुतली, अभी नहीं उठेबे हम, कनी अबै छी सब धऽ कऽ। कनी जल्दी आब, कनी हम सेवा उवा कऽ दै छी बाप के। पता जे चलि गेलै बुढ़बा खाइ बिना बेहोश भऽ गेलै तऽ हमरा तऽ मारिते मारिते हमर देह पर के हमर पिट्ठी में के छल्ला घुट्टी पर लटका देती। भगवान, हे भगवान बचा लिया। बुढ़वा के नाम के बहुते संपत्ति सब है। बुढ़वा जा कहीं खिसक गेलै टाइम से पहले तऽ जेहो संपत्ति हमरा नाम होए वाला है ओहो ना होती। आगे जनकपुर वाली कते मूर्ख कऽ देलियै बुढ़वा के, कनि खिया देती तऽ की भऽ जेतै। जाइ छियै। बाबू के जे आयल है उ जमीन से अपने नाम में कऽ दै छी। आ बूढ़ पुराना कतऽ चलतै? बाबू उठतै तहन कहबै। पहिले आराम करऽ दे दै छी, हमहूँ आराम कऽ लै छी कनिटा। बाप अभी धरि सुतले है केले, अभी तक सुतले है। तू तो नहीं भग रे जनकपुर वाले, ए जनकपुर वाले बाबू, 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 ए जनकपुर वाले। हाँ ये कथी भेलै? बाबू अभी तक सुतले है। केना करी? बाबू सुतले ही है। बाबू, बाबू, बर्तन ए, भी- पानी लाओ ना। ला कऽ आबै छी पानी। पापा। लू ये, कहीं होश में एलै। बाबू, बाबू, हम बौआ, उठा, उठा दा। कैला कथी भेल? कैला एना सुतल छा? कह न। राइते के खैले छी, अखन तक ले एक गिलास पानी आ गया कि मैं गे हमर बाप के तो भूखले सुतले हा आय ये तू हमरा कथी कहले हा? कथी कहत रहे हा? बाप खा के सुतले, आराम करे है। हमरा झूठ बोललिए, गोर लगे छी, माफ कर दे। माफ कर दियो तोरा रे। हम घर से जब बाहर निकले छियै तो बाबूजी के पैर छू के निकले छियै आ से बाबूजी के तू अपमानित कैले हा। तोरा आई घर के दाना पानी बंद। निकल तू हमर घर से, निकल तू, निकल तू। लात के भूत से बात से नहीं मानने। निकल, निकल। नहीं बाप, आई तोहर के एकोटा हम नहीं सुनबो। हम जब घर में नहीं रहे छियै तो ये तोरा इहे हाल करे हो बाप। हम आ बर्दाश्त नहीं करबो। तू कई बाजी एकरा रोकला हा, कई बाजी बचैला हा। आय आय देख, ए तू निकल, तू निकल। तू लात के नहीं मानबे, बात से नहीं मानबे तू। बाबूजी गोर लगे छी, तो- माफ कर दे। तू नहीं बा, उठा तू, उठा ना तू, उठ तू, उठा कनका तू। आय देखा तू, देखा एक तमाशा हम देखो देख। तू छोड़ दे ना बाप, आय हमरा बाबूजी, हम सीधा कर दी छी। चर्बी लागल है एकरा रे। तू बाप के धमकी देखबे छे? गोर जो ना लगे छी। जेबे कि नहीं? तू जो। आए दिन के बाद नहीं कर बाबूजी समझा। हम एकरा काट के हम जेल जबो, लेकिन एकरा नहीं रह देबै। नहीं सुनबे तू। निकलबे कि नहीं निकलबे तू? तू निकल। कते बात बुझियो तो तोरा जे दुख दे हो ना, हमरा बर्दाश्त नहीं होइए। जय घर में, जय घर में के बाप मतारी यदि वही नारी के घर से चाबस्ती नहीं तो वो घर कहियो नहीं बनती। ऐ घर बिगड़ा के एक एक गो बात से तोरा इशारा से नहीं, एकरा बाप मतार के इशारा से चले छौ घर। एकर बाप मतार के हिसाब से चले तो चल जाओ ऐसे। नहीं। कनिया कते दिन के हमर जिंदगी है दू आखिर हम मर जाब तो सारा संपत्ति तो तोरे है तो कथी ला एना करे छ बाबूजी गलती छोरा ओहि भऽ गेलै। बाप मतारी के लालच ओकर बात पर नहीं पड़ा तोहर घर नहीं बसतो गलती भऽ गेलै गोर लागै छी ई बाबू, पति बाबू। तोरा परमेश्वर हो हमरा लेल नहीं कोनो बात कनिया नहीं कोनो बात हम बुझ गेलियौ बौआ हे ये गोर लागै छी हमरा माफ कर दू हम कहियो नियन गलती कर तो हमरा जोरे नहीं बात एक बाजी एक बाजी एक एक बारी हमरा माफ कर दिया तेकर बाद हम कहियो नहीं गलती दोहराबे बाबू गोर बाजी। लागै ए, छी बौआ ई संस्कार बेटा बेटी पर पड़ै छै आइ तो हमरा जेना करबा तेहने तोरो बेटा बेटी तोरा करतो कनी बात बुझा आइ के बाद तो संकल्प लाला जे जेहने बाप मतारी उ तेहने हम केकरा लेल कैली धैली एते कैली जा जा नहीं कोनो बात है अब गोर लागै छै हमरा माफ कर दू माफ कर दे माफ कर दे जो लेकिन आए दिन से जे भनौता सुन लियो ना तो फिर बर्दाश्त नहीं कर बाबा तोरो बात हम नहीं सुनबो भऽ गेल। चल दे बाबू के बात काट के दे हम गाड़ी में बैठ के की होबे अभी चल चल ना हम जाइ छी। उठा लाठी दे अब हम ही छिया लाठी दे ना तू लाठी दे लाठी लाठी दे चल हम दऽ दै छियै कतऽ जेबा घरे चल ना तऽ जा नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष फिर से यूट्यूब चैनल आरटी नेपाल पर हम उपस्थित भऽ चुकल छी। तेलक दर्शक बीन, अपने सब जे ई वीडियो देखलियै अखन किछु दिन पहिले, वास्तवमे अपना सबके समाजमे एहन एहन घटना सब होइत रहै छै। ताहि लऽ कऽ दर्शक बीन, हमरा सबके सम्पूर्ण आरटी नेपाल जनकपुर के टीमसँ हार्दिक अनुरोध अछि कि प्लीज जो अपना सबके समाजमे एहन एहन कुप्रथा एहन घटना सब छै तिनकर रोकथाम करी और बड़ बुजुर्गके सम्मान करी। और रहि गेलै बात अखने देखबे केलियै होतै नाटकमे पुतोहु सब मतलब खाना खाइके लेल बड़ बुजुर्ग रहै छै लेकिन अपने पहिले खा लै छै। ताहि लऽ कऽ बड़ बुजुर्गके एकटा मति एगो बच्चा थ्रू होइ छै, बच्चा बच्चा स्वरूप, ताहि दुआरे ओनाही जेनाही अपना बाल बच्चाके माया करै छै ओनाही बड़ बुजुर्गके भी माया करियौ। कैला तऽ बच्चाके माइंड आओर बड़ बुजुर्गके माइंड सेम भऽ जाइ छै एकटा उमेर अयला पर। ताहि लऽ कऽ दर्शक बिन एहन एहन चीजके नहि दोहराबी, एहन एहन घटना नहि दोहराबी और सबके सम्मान करी और सबके छोटके सिनेह और प्रेम करी। एतबे कहैत ई संदेश देबऽ चाहब इहे कि बड़ बुजुर्गके सम्मान करी और छोटाके प्यार सिनेह दैत हम जनकपुर अपने सबसँ विदा चाहै छी। धन्यवाद।